दैया गे दैया, कते गर्मी लगे है के कहत। आ देखो न, ई सरकार जे फोप काटि के सुतल हा के कहत, एकरा गर्मी लगे है कि नहि? आ हम तऽ गर्मी के मारे परेशान छी। जखन से शादी बियाह नहि भेल कि काल भेल, ई साड़ी पहिन के, ब्लाउज पहिन के, गहना पहिन के ओते ज्यादा ओते गर्मी नहि लगे छै कि कुछ कहै के नहि। की करू हम, कहाँ जाउ कनिया मनिया भऽ कऽ, केकरा कहियै? घरमे पंखा नहि लगैने अहाँ, पंखा नहि घरमे लगैने है। बाप रो, की हम करू? एकरा उठबियै, उठेबो करबै तऽ की करतै? पंखा लगा हमरा दऽ देतै? आँय, बाहर निकलि कऽ देखै छी, कनि हवा उवा बहैत होतै। गे दाइ, गे दाइ, ई तऽ हमर छोटका दियर मंगला बौआ सुतल छथिन। गे माय गे, टेबुल पंखा लगल छै एतऽ, कते नीक ठंडा ठंडा हवा दै छै। आइ ताहिमे तऽ ताहि दुआरे तऽ फोफ काटि कऽ सुतल है। कह गे दैया, गे दैया, आइ हम कनिया मनिया भऽ कऽ कतऽ जाउ, कतऽ जाउ हम कनिया मनिया भऽ कऽ? एक काम करै छी, हमहूँ कनिया ते आराम करि लै छी। एकरा सामने कथी के लाज? हो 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 हो, आओ बढ़िया जकाँ नींद एतै, बढ़िया जकाँ नींद एतै। सुतऽ दे हमरा। अच्छा रे मंगला, देखो ई तऽ सरिया के सुतल छै। मंगला, मंगला, अरे तुरी के, ई तऽ भैया देख रहल छी के सरिया के चुना लाल के कन्या भई के ई मंगला लंग सुतल छै। बाप रे बाप, दुनू बही के हाथ दऽ के आराम से मजा लऽ रहल यऽ, आ बहु ककरो आ माल मजा मारि रहल यऽ कोइ। बाप रे बाप, ई सरवा भैज के कतौ सुति रहल यऽ। रे चुनाव, चुनाव लाल, देखक सरवा के एते नीन मोट छै से कनिया गोल भऽ गेलै, छोटका बे अथी भेल, आ से सरवा ई सुतल यऽ आराम से। एहन एहन में तऽ कोइ डाका मारि देतै घर में, आ से नहि ई बुझि रहल यऽ। आ सरिया के सरवा के की नहि करतौ सरवा रहतौ। बाप रे बाप, साफ अन्याय भऽ रहल छै, साफ अन्याय भऽ रहल छै। जाइ छै सब बात के बाबूके कहबै आ तब बतियेतै, आ तब बतियेतै। एकरा से एते एकरा ऐश मौज करवा देतै, बहु ककरो मजा मारिया कोइ सरवा निकल। कतनो दबाइ बीरो करै छी तैयो नहि अठवरबा जे हमरा गाय के जे साथ छोड़ै है का। बाबू हौ, सबटा ओ खून बाबू, पी जाइ। बाबू, जुलुम भोगला घर में। रे की भेलै, की भेलै? की भेलै करै छह? बाप छोड़ब गाय जाइ छ, अत्ते से जाइ छ की? जा जा रे, एना किया तू बजै छ? आँय, की भेलै? ना ना, नहीं भोगलै घर में। ठीक से पहिले बता, की ठीक भेलै? छै। की तू भेलै? बाबू, तू ककरा पहिले विवाह केने छौ से कह। रे विवाह तऽ चुनालाल के केलियै। आ चुनालाल के तऽ केलहक? हाँ। आ मंगला अपना कन्या लंग सुतल छै। अरे तोरी में ई कोन बात तू बजै छै रे? कोन बात? मंगला सुतल ओकरा लंग? हाँ, ओकरा मंगले लंग आयल छै ओकर कन्या। बुझा, हमरा बुझा। चित्त भऽ के हैं? आराम से सुतल छलै, आँखि से हम देखलियै बात। चित्त भऽ के सुतल छलै? हाँ, विश्वास नहि होइ छौ आ चल हम देखा दै छियौ। चल दा, चल देखा दा, बुझाक। मंगला सी नंबर का गुंडा निकलि गेल। रे ओ गुंडा है तो ओकरा से महा गुंडा हम छी। से देखबहक तो हाँ, पता चलतौ। महा गुंडा हम छी का। आय ई देखा, ई देखा। अरे तू कहली जे चुन लाल कन्या संग सुतल है मंगला, आय ई त अकेला सुतल है त पर ओ काय कन्या बगल में सुतल? सुतल छलै, नहि सुतल छै, आँखि से हम देखलियै हँ। करवा कहीं के जे नाइते तोरा बियाह नहि भेल जाने बोल की? आय ओकरा बियाह लागे छोड़वा दी हमरे। आय तोरा पर घर तक आयल छलौ, लेकिन तोर मुंह कान देख के तोरा बियाह शादी नहीं केलकौ का, आ चुअन लाल के बियाह शादी भऽ गेलै। आय करम जरुआ कहीं के, हरा संग कहीं के, की चाहै छी रे? कनिया जे ककरो आ सुतै ककरो ल। बुझक, बुझक केहन बात बजै? केहन की रे बात बाजै? दोसर आदमी एहन बात कहि दे तऽ बात हम बुझबो करतियै, लेकिन तू भाय भऽ कऽ चाहै छी भाय के घर उजाड़ी रे? आय हम नहि जाइ छै उजाड़ि लए, आँखि से हम देखलियै हन। की देखली तू, की देखली? साथे सुतल छलै, देखऽ घर खोलि के तब पता चलतौ। रे तो ओकर घर है तऽ घर में सुततै नहि? आय ओ तो देखने छलै बाहर में, पहिले देखऽ ने चेक कऽ के। चल देखा तो, देखा चल। अरे तोरी में बुझा, बुझा, जे चीज नहीं देखबाक चाहिए से चीज देख लेली हम। सारा बा कथी देखा देली रे, कथी तू देखा देली तू? आय ये हम तू आँखि से देखने छलियै, अब कखन चलि चलि गेलै घर में से हम नहीं देखलिए। बिना मतलब के अब तू नहीं जोल कर कनिया मनिया के बारे में, बुझली के मैं थुतरा में लाठी कोई देबो। हम चल चल बथानी पसरबा कहीं के। भाई देख भाई जरै है हैं जेना बुझाइ रख दिक्कत भऽ गेलै मन में, ओकरा बियाह भऽ गेलै से। चल चल बथानी पर। गे दाय गे दाय, हम तो रहिए घर बंद कऽ कऽ सुतल, ई घर के ना खुलि गेलै, कखनी खुललै नहि खुललै से नहि जानि के घर के खोललकै। अगर खोलने होते तऽ भीतर कहूँ देखने होते। केना होबे हम सुतल, नहीं होबे सुतल, टांग होते उघार के हाथ होते उघार, से नहीं जान कह तो के छलियै जे घर खोलि देलकै। हँ की बात, किया बैसल छी, नींद नहि होइया? नहीं, बहुत देर से सुतल छलियै ने, ताहि दुआरे उठि कऽ बैठ रहलियै कनि। नहि, बड़ी काल से देखै छी उठि बैठ उठि बैठ केने छी, कोनो दिक्कत नहीं? हँ, अहाँ नहि बतेबै लेकिन हम समझि जाइ छियै ने। आँय, आइ 4 दिन से ई अपना सब कोहबर घरमे छियै तऽ अहाँके तऽ ओनाहितो मन उबिया गेल हैत। आँय, कुमारिमे रहै छै, रहैत हैब तऽ ओम्हरसँ ओम्हर ओम्हरसँ ओम्हर टहलैत हेबै, उएह आदत लागल हैत एखन। आँय, तऽ एना करू कि हमरा तऽ देखियौ गाड़ी चलायल नहि आबैए, हमरा छोटका भाय मंगलाके आबै है गाड़ी चलायल। अच्छा, एना करै छियै, ओकरे कहै छियै कि अहाँके गाड़ी पर बैठाके आ ओरे ओरे लऽ जाके कतहु हाट बाजार घुमा देत अहाँके। अरे नहीं, एकर कोनो जरूरी नहीं। ए हे, अरे मन नहि लागैत हैत, हम बुझै छोड़ि छी। दियौ ने, कोनो जरूरी नहीं छै। नहि, ठीक नहि, नहि। छियै। देखियौ तऽ हमर बौआ कहाँ है मंगला? छोड़ि दितियै, देखी छ। बौआ मंगला, मंगला बौआ, की करै छ? गलगल्ली कर। ओ गलगली कहलिया। बौआ देखक, तोहर भौजी आइ 4 दिन से कोहबर घरमे ह, ओकरा एको रत्ती मन नहि लागैत हेतै, हम बुझै छियै। किया तऽ कुमारिमे रहै लोक तऽ अपन गाँव घरमे टहलल बुललक तऽ ओकरा नीको लागल, आ जाहि दिनसँ बियाह कऽ के एलै ओहि दिनसँ तऽ घरेमे है कन तोहर भौजाइ, नीक नहि लागैत हेतै। तऽ कहलियै तोरा बौआ देखक, हमरा तऽ गाड़ी चलायल नहि आबैए, तोरा गाड़ी चलायल आबै हँ, तऽ कनि भौजीके बैठाके गाड़ीपर आ कनि एक परियावला रास्ता जे हँ बाजार जाइ है, कनि उएह एक परियावला रास्ता लऽ जइहक, घुमा दिहक, कनि बाध बन देखा दिहक, हाट बाजार घुमा दिहक, हेतै तऽ आओर चाउमिन आ बर्गर सब खुआ दिहक आ बाजारमे लऽ जाके। ए भैया, तू कहै छ तऽ भौजी के लऽ जाके घुमा देबै मार्केट। लऽ जाक, लऽ जाक। पाइ हौ? पाइ कहाँ है एको गो। नहि हौ? नहि। अले अले, 500 रुपैआ छै, ले लऽ जाके हे कुछ कुछ खियाइयो दिहक भौजाइके। अच्छा ठीक। जा, आ सुनिए ना जी, आइए आइए, हम अपना छोटका भाई के कह दिए हैं, गाड़ी पर घुमा देगी आपको, जहाँ जहाँ घूमना होगा वहाँ वहाँ घूम लीजिएगा। क्या, जाइए। चलू। जाइए। ना भौजी, चलू, आओ। आ जाइए, चाउमीन बर्गर सब खा लीजिएगा। ठीक छै। हाँ, जाइए। आओ, चलू, घुमा दै छी अहाँके। मालो जाल एक जगह खुट्टा पर बान्हल रहै छै तऽ मालो जालके मन उबिया जाइ छै, आ ई तऽ इंसान छै। आँय, इहो बेचारी गेलै बाहर भीतर घुमै लए, कनि मन दोसर रंग भऽ जेतै। आँय? बाबू सी नंबर के गुंडा ये, बड़का में हम छी तऽ हमरा बड सब काम दऽ देलक हन आ तबाह हरदम करबैत रहल। कखनो राख फेकै लए जाउ, कखनो भाई के भैंस के साड़ी सब लगबो हे, आ कखनो भाई के घास काटे लए भेज देलक। किछो हर काम टेंशन हमरा दऽ देलक। चुना लाल या मझला आ तकरा किछु नहि कहै छै, ओकरा विवाह भऽ गेलै तऽ। आ मंगला ये, ओ सार सी नंबर के गुंडा या सरवा, हरदम मोटरसाइकिल के ओम्हर से एम्हर करैत रहल, हरदम लफुआ के तरह जेते ओम्हर से ओम्हर चमकैत रहल। बाप रे बाप, एहने हम देखलहुँ हन बाबू, ककरो भौजी, डटबे नहि करै छै। आओ। हरदम अथी करैत रहल। आओ बैसू, आओ बैसू। अरे तुरी। बैसू बैसू बैसू। अरे शरमाइ किया छी? कोनो सार जकाँ हम भैंसुर थोड़ी छियै। भरि पा जाके पकड़ू हमरा। अरे पकड़ू ना, दियोर छी अहाँके दियोर। चलू, मार्केट अहाँके घुमा दै छी। अरे तुरी के, बहु छै ककरो आ से मंगला भाई तो ओकरा लऽ गेलै पजिया के बेटे घुमबै लए मोटरसाइकिल से। से हेबाक चाही एहि युग मे? से अनर्थ करि रहल छै युग मे। जाइ छियै, बाबू के सबटा बात हम कहबै हम। कहावत में है कि सात बेटा राम के आ एको गो नहीं काम के। आय बुझियौ, बूढ़ भऽ कऽ हम काज कऽ रहली हन आ सब बेटा सब सरवा सब जे घरमे घुसियाल रहै है। बड़का तऽ एगो रहै खाली उलारे पेटमे, मझिलाके बियाह भऽ गेलै आ छोटका तऽ बुझियौ हिरुए भऽ गेलै हन। हमेशा मोटरसाइकिल लऽ कऽ इधर से इधर, इधर से इधर कर भागल घुरै है। की कहियै ओकरा हम, की कहियै? बाबू ओतने समझ में अबै। ओ बाबू, ई भेलो आब रे? तू छोटका के मोन कते बढ़ेने छ आय? कोनो काम धाम नहि कहै छ करै लए। आय एगो के विवाह भेलै तऽ उ नहि करै छै तऽ एगो छजबो करै छै, ओकरा नहि कहै छ। आ छोटका के किया नहि कहै छ? तू मंगला के पीछे किया पड़ल छी रे? किया पड़ल छी पीछे? तऽ केना ने हम पड़ल रहियै? कन्या रहतै ककरो आ पजिया के जेतै मंगला के पजिया के कर कन्या रे। ई तू की कहि रहलियन? की भेलै से? की कहि रहल छै? देखलियै रास्ता में जाइत मोटरसाइकिल से। मोटरसाइकिल जाके देखलियै? हाँ, आँखि से। रे तऽ उ देवर लगतै तऽ कनिया मनिया घुमावे लगल हेतै बाजार, ताहिमे कोन बात भऽ गेलै बड़का? कोन बात भऽ गेलै? हमरा ओहिसँ घृणा लागैया देख के। रे कपा जरुआ, इएह दुआरे तोरा बियाह शादी नहि होइयौ का। तू भाई के देख के जरै छी रे, जरै छी? तऽ जोड़े वाला उ काम करै छै तऽ हम की करियै से कह। हमरा सामने मना चलत हैं? रे उ छोटका जे है तोर भाय, उ देवर लगतै बेचारी कनिया के, तऽ कहने होतै जे बाजार कनि जा घुमा दिए ला, तें दुआरे लऽ गेल होतै। हाँ, तोरा तऽ बड़ बड़का बात भऽ गेल। तोरा बड़ मन लागै छ ई सब नीक नाटक आ हमरा खाली आ सब काम हमरा करबाब। ई बेरी बेरी शर्मा जे है घर के बुझाई हृदय गिरे दे बौआइत रहै है। आँय, आ इएह तू देखैत रहै छै इएह सब रे मोगिया? हाँ, तऽ रास्ता पे देखबै ने, सब काम करऽ पड़ै छै तऽ नजर हमरा पड़ि जाइ छै, तऽ की करियै? जो। कथी जो? घरे जो, घरे जो, चूल्ही में का राख राख निकाल के तू फेंकिहे। जो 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 जो। बाद में ने तोरा मंगला गैर फाड़ि तऽ तब तोरा पता चलता, से कहि दै छियै हमरा तोरा। फाड़ि देत। से देख लिह, तू जते तू मोन बढ़बै छ तते तू बढ़ेने लाओ। हम चलल जा। अरे घर के आइ दिन से कहि दै छियौ, आइ दिन से हम कोनो काम नहि कहि सकै छौ। बाप कलुआ हम काम करबो से कहि दै छौ। जा। जा। अखनो अपने से हम काज करै छी का तोरा कहै छियौ? अगुआइत पछुआइत बौआइत रहैया, फनामा ई करै है, चिनामा ऊ करै है, खाली ओकरा पिछाड़ी लागल रहैया तारा माँ कहीं के। जा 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 भाईजी, यौ भाईजी। हाँ। यौ, ई की कर रहल छी यौ? अहाँ तऽ भैयारीमे सबसे बड़ भाई छी आ तकर बाद बड़ भाई भऽ के छर उठा रहल छी। तू ने बजे नया नया विवाह भेलो तोरा, तू तऽ बड़ मलाई खाइ छी हैं, आ मंगला छौ से बहि के बादाम फेंक रहल छौ हैं। हमर किस्मत एहन छै तऽ की करियै हम से कह। नहि भाईजी, तैयो अहाँ छाउर उठाबै छियै, नहि नीक बात छै। अहाँ तऽ बाहरके काम काज नहि करै छलियै, माल जालके देखभाल नहि करै छलियै, ई छाउर कथी लए उठबै छी? मौगी वाला काज नहि करू अहाँ। आब भाई हमरा के बाहर के काम नहीं हेतौ कैल आब, से कहि दै छियौ। बुझा से हम बाबू बाहर के हमरा काज किछु नहि करबै, अहाँ घरे के काज करबै। हाँ, आब सिर्फ घर के हम करबो। ठीक छै भैयारी, अहाँके जे करैके या करू, हमही जाइ छियै देखै छियै माल जालके, हमही देखै छी, तब बाहरके हमही काम काज सम्हारि दै छी की? तोरा बुते बुझा बाहर के काम हेतौ कैल रे? भऽ जेतै, भऽ जेतै। हाँ, भऽ बैस जेतै। के बैके पढ़ेबे न करतौ तोरा बुते। बाहर के काम गेल हन करै ला जब न पहिले आ तब हमरा लग ने बाबू गिरतै तऽ फेर कथी ले। आओ भाभी, आओ आओ। केहन लागल हमरा साथे मार्केट घूमे में? बहुत नीक लगलै, एते मस्ती तऽ हम कहियो नहि केने छलियै। अरे चूड़ी बहिनी, हमर तऽ बाबू आबि गेलै आ देख लेतै तऽ हमरा तऽ पसलंटी कमि जायत। एहिसँ नीक हमरा एहि साइडमे जाके लुका रहै छी। लपटा लै छी आ घोघ टाँगि लै छी से नहि हमरा पहचानत अपन। क्या हुआ भाभी? ओ कथी कहै, घूंघट कान मतलब घोघ ताने ताने ना पूरा देह हाथ झपने झपने हमरा पीछे घमौरी बहुत ज्यादा भऽ गेल, से चुभ चुभ करैया। घमौरी हो गया? हाँ, ई गला में घमौरी भऽ गेलै बहुत ज्यादा। अरे भाभी, तो देवर के रहते हुए घमौरी होगा? बैठिए बैठिए, हम पाउडर लगा देते हैं, बैठिए, उधर घूमिए। केहन बात करै छी मंगला बौआ, अहाँ पाउडर लगेबै हमरा? अरे तो क्या हो जाएगा, हम देवर है, कोनो भैंसुर थोड़ी है। घूमिए, पीछे घूमिए, घूमिए पीछे। आह, देखिए पूरे घमौरी हो गया है। हाँ। अरे तुरी बहिनी, बहु ककरो आ पाउडर लगा लहिया कोई, बाप रे बाप। कैसा लग रहा है भाभी? अब बहुत ठंडा ठंडा कूल कूल लागि रहल छै। लग रहा है ना? हाँ, बहुत नीक लागि रहल छै, ठंडा ठंडा। अब सारा घमौरी भी खत्म हो जाएगा। तुरी बहिनी, मगियो के लागि रहल छै कुल कुल ऐसी जैसे खा रहली है अपन पाउडर लगा लगा के। अरे बहिनी चोर, केना मोन लगै छै से नहि बहुत ककरो आ मजा मारि रहल यऽ, कोन मारि रहल यऽ मजा। कहलहुँ की की? कि ब्लाउज जे कारण गर्मी लागि रहल छै, ई ब्लाउज के खोल के हटा दितियै तब नीक रहितै। हाँ, ई पीछे हाथ नहीं पहुँचे है, कनी पीछे के हुक है खोल दीती। भाभी आ बाहर में खोलेंगे हुक, कोई आ जाएगा देखेगा तो क्या कहेगा। ठीक है भाभी अंदर चलिए, अंदर में हुक खोल देते हैं चोली का। अरे तुरी की, अरे तुरी की, अरे तुरी के, बाप रे बाप, तना मारलक हन से नहि कहे, नाचो के हमरा थौआ कऽ देलक हन। बहु ककरो आ हुक खोले ला कोइ चाहिए, तकरा तऽ हम जे भाइ हुक जाइ छियै आ सब बात हमने बाबू के कहि देलियै, आ तऽ फेर कथी लए तब पता एकरा चलेतै। बहु ककरो देख चुना लाल, आब तोहर शादी विवाह भऽ गेलौ, आब जिम्मेदार व्यक्ति भऽ गेलही, आब जँ नहि कमेबही खटेबही तऽ परिवार केना चलतौ? आँय से तऽ सहिए बात कहै छक बाबू। अरे मालो जाल के जब तक लोग सेवा नहीं करे है तब तक जे दूध फूल नहीं दै छै, ओनाहिते परिवार होइ है तऽ परिवार के जब तक कमा खटा के नहीं देबही तऽ परिवार नीक जकाँ नहीं चलतौ। आब तऽ घरवाली नहि भेलौ रे। हाँ बाबू, हमहूँ सोचै छियै कि एक हफ्ताके बाद सोचै छियै पंजाबे निकलि जाय धान रोपनीमे, आ ओतऽसँ अपन कमा खटा के अपन तोरो देबऽ कनियोके देबै, अपन कनाहितो दिन गुजर कटतै। हाँ बौआ, इएह कहै लए हम जे चाहि रहल छियौ तोरा, हाँ जे बाबू, नीक जकाँ आब जे नहि बैसबै। कमाई खटाही आ घर चलाही, ई नहि कि विवाह कऽ कऽ आनि देलही आ कहियन कि बाबू आब तू सम्हार, आब होतै हमरा बूढ़ के शरीर से? नहि बाबू। आँय, जे घोड़ा पाठ हम सम्हारबौ? कुमार बार छलियै तऽ फुटानी अपन जे करे के छलै। हाँ बाबू, ओ बाबू, बुझलही? ओ बाबू, ओ बाबू, सुनै नहि जा छह, जा जा, गप करै ये छह। तोरा की भेलौ रे, की भेलौ? घर में जुलुम भऽ गेल हँ। घर में जुलुम भऽ गेल? हाँ भाईजी, की बात बाजि रहल छी? की बात बाजि रहल छै? बाउ ककरो रहते आ चोली कोई खोलतै? अरे अरे तोरी में ई की बोलै छा तू रे, ई की तू की बोलै छा? बाजै छै? चलक तऽ देख लिअ घर पर। अरे चुना लाल बाबू, ई हमरा बेर बेर जे कोनो कोनो बात हमरा कहै लए अबै है, लेकिन एकरा बात पर हम गौर नहि करै छियै। अरे गौर करबाक चाही ना, आँय, कोनो बात रहे तऽ ओहिके बात के बुझै के चाही ना। तें दुआरे बता के एक बेर बात के मान लेल जाओ है ना। चलू तऽ भाईजी, की चल बात चल भेलै? देखै चलू। छियै। चल ना तऽ देखी। चल तऽ की भेलै? चल सार के। आहा, कते हवा लगै छै, कतेक नीक लागि रहल छै, ठंडा ठंडा कुल कुल। बड़ नीक केलियो मंगला बौआ जे पंखा के घरे में लगा देलियै। आब घर में है तऽ एहि हवा में हमहूँ रहबै, अहूँ रहि सकै छी, लेकिन बाहर में जे लगेने छलियै तऽ हमरा जाय ले बड़ दिक्कत बुझाइ छल। अगर बाहर में लोक सब देखतै तऽ की कहतै, देखी कनिया मनिया के केना है के दियोर साथे पड़ल आँय, घर में तऽ नहि कोइ देखतै आँय। हाँ। आब नीक ने भेलै? हाँ एकदम नीक भेलै। आ देवर के रहते हुए भाभी के तकलीफ होतै? वएह कोनो तऽ चीज के बात छै। दिक्कत हेतै? से अहाँ ने अरे ख्याल जे राखब। चीज के जोरी पड़त अहाँ एक बेर खाली हमरा कहि देबै। अच्छा। बंदा हमेशा हाजिर रहत 24 घंटा। हाँ हाँ देखा गो बाबू, देखा। अरे बाबू छै चुना लाल के आ मंगला सुतल छै, देखा। ये सब अरे, निकल बाहर। निकल बाप रे बाहर। बाप। सुनाइत हमर ई बेटा कहै छल सब बात। निकलो तऽ तू। आँय, तू आ बाहर बात पर हम निकलो। गौर नहि करै छलियै। बाहर निकल निकल। बाहर, निकल। अरे बाहर केकरो आ घुसियार तू रहै छी घर में? जा। आँय, तू घुसियार रहै छी रे शर्मा? जा जा जा, बाप रे बाप रे। मारे किया? ओकरा साथे काहे सुतै छै तू? अरे ओ घर में सुतल छलै। बाप शर्मा कहि के। तोरे कोन बाप रे बाप रे, आँय? घर के सबटा काम काज छोड़ के आ खाली भौजाइ लग घुसिया रहै छी तू, भौजाइ लग। घुसियाल तऽ ई रहे है, एक नंबर के चरित्रहीन भऽ गेली। अरे की अरे वरे नहीं करो, अब क्या अब क्या तुम इतना रास लीला रचा लिए घर में? अरे हमर बात तऽ कितना सुनो। बड़ा नौटंकी ई कर। सबटा बात हमर बड़का बेटा जे है ना बेर बेर कहै छै कि बाबू घर में ई बात होइ है, ई बात होइ है, लेकिन एकरा बात पर हम गौर नहीं करै छलिका, लेकिन आइ ई बात सच्चाई निकल गेल, सच्चाई। तुमको बात क्या हम समझे, क्या समझे तुमको हमर बात? बात तऽ पहले सुनो। बात क्या कहना चाहती हो तुमको? नहीं सुनो, कहा नहीं सुनो, सबके सब एहि घर में पागल चलल हन, कोई ने बात सुने हमर, कोई ने सुने पागल हमर। भऽ गेलियै हमसब? के पागल छै? सब पागल छै अहाँ के, अहाँ पागल छियै। सबके सब पागल। चरित्रहीन अहाँ छी। गम्या गम्या के बुझल छै अहाँ? एम्हर आउ। क्या कहती है? एक बात हमरा बताओ। हाँ। अहाँ के भाई के साथे मोटरसाइकिल पर जे हम गेलियै वो हमरा के भेजलकै? अहीं ने कहलियै कि हमरा मोटरसाइकिल चलबऽ नहि आबै, अहाँ हमरा छोटका भाई मंगला साथे जाओ बाजार, से तऽ हम ही कहलहुँ। अहीं ने कहलियै? हाँ। तब ओहिमे गलत की छै? की छै गलत? और बात रहले घर के, तऽ घर में पंखा नहीं लागल छै। कते गर्मी छै, गर्मी से लोग मरे छै। हाँ, छै कि नहीं छै गर्मी? से तऽ गर्मी घर में छै। पंखा नहीं लागल, बाहर के पंखा उठा के हमरा मंगला बुआ देलक कि लिअ भौजी, घर में अहाँ आराम करब। आ वही पंखा अगर वो आराम कर लेलकै तऽ कोन गलत छै? कोन गलत छै कहियो ना? आराम नहीं कर सकता हाँ, देवर भाभी अगर आँखि से देखला कर तखन नहि बाजै छ। रे अखन जे आँखि से हम देखली हन से कथी छलै? आँय? बाबूजी, अगर देवर भाभी एक साथ रहते तऽ कथी गलत छै? हैं, ओला कथी करै छलियै हमसब? बिस्तर पर पड़ल छलियै, कुछ गलत देखलखिन? हाँ रे, वएह में हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जाइ है समय के अनुसार। नहीं बुझै छै यहाँ हम। अरे चोरी के बहु ककरो आ ढीर भोजा तब की हेतै? आय हे भगवान! अरे बा। देख लियो तुम्हारे मुंह का, भाई के मुंह। भाईजी ठीक है बात कह। और भाई भऽ के यहाँ ठीक है बात बाबा कह। सालवा दे। अरे यहाँ के तऽ भावो लग ना, ई किया बात बाजलियै? कदा न बजियौ, हम बहुत खराब बात हमरा लागि रहल ये। एकरा बुझै छै छोटका, लेकिन ई सरवा है मोटका, मोटका है ई। हम कथी कहलियै? तकरी से सब बांधे जाइ छै, हैं? धिया की पुता करबी छियै, सरवा? आँय? तू सबसे गुंडा छ तू। तऽ भाइये ने सब कुछ कहलकै, हम मौत कुछ के कहलियै कमी थोड़ी? निकल चुकल हौ। तोरा कुछो फिर भऽ पकड़ सकैए। के सब चीज लूट ले। हां, लूट ली, बर्बाद दे। है चुप, तोरे कारण एते बड़का ताहि दुआरे तू आइ से अंगना घर में नहीं रहबी। चल बथानी पर, बथानी पर चल। हमरा संग तोरा उठे के हो, बैठे के हो, बथानी पर सुते। ल जा। बउआ हां। चल तू। ई सबटा जेल भे करी है झगड़ा। हम छियै जे झगड़ा लगबै पर लागल। ओही चाल पता बियाह दान नहीं होया, कहियो होबो नहीं करते। ए रे, ए हर बच्चा बाबू अथी कर ले सरवा कुहर थला विवाह भऽ गेलै सएटा आ बहु के ने एगो होइया अथी सम्हारत आ दोसर दे ने भेजतै मोटरसाइकिल से। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे ज्यादा साठ घाट रहै छै, दियो रहै आ कोइ रहै आ तकरा ज्यादा लोभ दै छै तऽ ओ की करतै? ओकरा साथे रहतै कि नहि रहतै? आ बहुवला के टिटियाइते रहि जेतै। आँय, आ से भऽ रहल छै। ओ हेबाक चाही एखुनका युगमे? हमर रहिते छलै, हम छी नमहर आ से भाइके हमरा से अथी होइ छलै आ चुना लालके विवाह छै आ मंगला भाइके अथी करि रहल छलै, ऐश मौज करि रहल छलै। तते गलती केलक हन से हद से फाजिल ननद केलक हन गलती से, मगर हेबाक नहि चाही। एखुनका युगमे जेहन समय जा रहल यऽ से ई भऽ रहल यऽ, से अन्याय भऽ रहल यऽ। इएह से लोक सब खूब सीखतै एक लेखे जेहन समय जा रहल छै से।